चल चल केम्हर चल एम्हर जो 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 भाग रे जो ना ए, भाग रे जो भाग समझबै कि बेटा नहि छी तऽ पुतोह भाग निकल निकल बाहर छोड़ि देथिन बाबूजी छोड़ दियो ए, भागबे नहीं भागबे नहीं आय चलो भाग भाग लगे भाग ना बाबूजी हम की केलियै ने हमर बेटा के तऽ खा ले रे ए, आब कथी करिला बैठल छै एकटा जो ने कतौ रे जहिया बेर जहिया कटिया जे करऽ के छौ लेकिन ई घर छोड़ि दे तोरा देखै छियै ने ए, तऽ हमरा बेटा मन पड़ि जाइए ए ओ बेटाके लाश देखै छियै आब तोरा देखैत पूरा गाम समाजके लोक कहैया कि पुतोहके पैर जे पड़ै छै घरमे अगर नीक पुतोह रहै छै तऽ घर संसार भरि जाइ छै बाबूजी लेकिन तू तऽ हमर नहीं भगवा नहीं भगवा नहीं बाबूजी गोर लागै छी गोर लागै छी बाबूजी बाबूजी नहीं अरे बाप रे नहीं बाबूजी नहीं बाबूजी नहीं बाबूजी तखनी के लेबा बाद में एकरा गाछ गाछ मारू हाँ ई भागा वाला नहीं है अरे मैं सारा के बैठ देबै तोरा बात से कहै छियौ कि चलि जो चलि जो जिंदगी सलामत चाहै छै तऽ चलि जो आब तऽ हमरा बेटा के खाइ ले बुढ़बा हमरा से आइ के खा जेबी ले हमरा हमरे टा खेतै ई ई- ना किया देखा होइ छी गाँव घर के लोग जानता ई तऽ थुथुर खिते छै आब तऽ हमरा घर के चाटऽ के मांगै छौ बेटा के खा गेल हमरा कुल बख्तू जानते तो अब घर में तोर की राखल छौ बेटा जब आबी चाहै छै कि या तऽ तों मरि जा या हम मरि जेबै तकरा बाद ई घर से तऽ जेतै माइरो दे ने हमरा दुनू बराबरी के मारि दे मारबै अगे चाकू आनि कऽ दियौ एकरा बांध के छोड़ दही नहीं ना किया खींच खींच के दे छै घर में। ले पकड़ घर में खींच खींच के अकेले ये ना नहीं ना जाए वाला छो थुथुर के बच्चा छी थुथुर के ले पान ई धोचिया जल में लेना नहीं जाए वाला छो ये ना चाहिए की त की चले ले पा। छोड़ दिया ने माँ जब नहीं जाबे त लेबो हम घर में नहीं रखा वाला छी एकरा देखै छी ककरा से हरे रखबो मैं तो काहे के सामने अबैया। बेटा जिंदा रहे अखन किछु नहीं। माँ कम से कम बुढ़ारी में एक लोटा पानियो देबा के ले छोड़ दिया ने माँ दिया। एक औरत छी हाथ एक औरत के दर्द से औरत छी हमरो दिन में नौजा धुआं उठै जे बेटा लागे बाबू दिन रात सुतै नहीं छी आ तकरा बाद हमरा टोल पड़ोस के लोग गौवा सब कहैया की दिन बिगाड़ने रहे जे पुतोह मोसमात भऽ गेलो आ तो भऽ गेलै निपुत्तर हमरो सुनऽ पड़ैया अहाँके तऽ कोख उजरल हमर तऽ मांग कोख सब उजरि गेलै हमर तऽ चलि जो दुनिया ना सुना भऽ गेल। हम दुनू प्राणी करे जा पापा पत्थर राख लेब कि बेटा मरि गेलै तऽ पुतोह एकटा रहित सेहो मरि गेलै संगे संगे। एको रत्ती घर में हमरा बेटा के नहीं रह दै छला ई आनि दिअ ओ आनि दिअ हमेशा ही घर में जे छै बेटा के राखि नहि सकै छलै हँ हँ जखन आबै छलै हँ हँ फल्लाँ चीज आनलहुँ चिल्लाँ चीज आनलहुँ ए जाउ अखन आनि कऽ आ गेलै हँ रस्तेमे मरि गेलै रस्तेमे मरि गेलै बाबूजी जिंदगी मौत हमरा हाथमे नहि छै ओ तऽ भगवान के जिंदगी मौत तोरा हाथ में नहीं छै नसीब तो तोहर अपन अपना हाथ में रहौ नसीब रहौ ना है। ओई नसीब में तोहर घर आ वाला जिंदगी रहौ आ मौत तोहर अपना अपन हाथ में जिंदगी नहीं छै रहौ। गई एहन जहर नसीब लऽ कऽ बना के खा आयल ले रे। एहन नसीब बना के आयल रहे कि तुरन्ते अब मरि दे ले जेबै। घर वाला के खा के हमरा बेटा के मायो नसीब तऽ भगवान ने हमरा लिखले एहिना रहत एहिना रहत यौ एकरा गलती छै एहिना रह आ सुन घर से नहीं ए, निकलबे तहिना साँझ के जखन एम्हर से आब ना हम आ दुनू दू चारि प्राणी रात तरफ धऽ छियौ, देबै एकरा। तहिना तरफ तरफ के मत भगवान मौत दे जेना हमरा पति के लगल जिनका हमरा सुन हमरा मौत दे हम भीख मांगे छियै मौत के जाइ छियै देखै लए की भेलै नहि भेलै सुनू ने हाँ भाभी कहियो और सब बढ़िया। आओर सब बढ़िआँ तऽ छेबे करै, लेकिन गाँव घरमे की होइ छै तकर पता नहि है अहाँ सबके, से कहू ने। पता तऽ घंटी का जे लड़का मरि गेलै। लड़का तऽ मरि गेलै, ओ तऽ भगवानक देल छै, से कहू पहिले। ओ तऽ भगवान देल। भगवान मौत आ जिंदगी हुनके हाथ मे ओ तऽ ऊपर वाला के हाथ मे। आँय? लेकिन ई जे कनिया के जे ओ एतेक मारि मारै छै से केना कऽ की हेतै एहि समाजमे? कहै लए नहि जाइ छियै अहाँ सब, से कहू ने। घंटिका के कहबै सब से नहि जे अहाँ जे सबके पंचायती केने फिरै छियै, सबके मुँह पुरुख बनने फिरै छियै अङ्गना घरमे सब चीज लए, आ ई अपना घरमे जे छेद करै छियै से नीक लगै है, से कहू ने। कते जे है से जुलुम कऽ रहल है कनिया पर। जुलुम करे, कनिया के बान्हि कऽ मारै छै, बुझलियै? आब बताउ तऽ बेचारी के तऽ जवानी में जैसे अथी भऽ गेलै अहाँके बियाह सुहागन भऽ गेलै आँय? वएह ने। आ तब ओकरा जे जुल्म करे, ओ तऽ एहन रहते ओ बूढ़ा केता बेटा चलि गेल ओकरा बेटी बना लेते जे बुढ़ारी में कम से कम सहारा तऽ मिलते गए। वएह ने, आँय? ककरा दू सहारे रोटी से बना जीते, के देते एहने खिएते टाइम पर कनी सही रहतै सब सब करते दिन। आ ओहि ढंग से अगर करते तब तऽ ओकरा आओर दशा होतै बूढ़ की में कहू, बुढ़वा हम के। सब देखै अथी सुनै छियै तऽ बड़ कष्ट होइ है, बुझलियै? आब कहलहुँ हमरो बड़ा कष्ट होइया कि देखो तऽ ओकर जुल्म होय बेचारी पर, ओकर की दोख है? भगवान ककरो जन्म दै छथिन सुख करै ला, ककरो जन्म दै छथिन सारा जिंदगी दुखे कटै ला। अरे लाली काकी सुनू, बाप रे बाप, अहें ओतऽ हम जाइ छली, हमरा तऽ अहाँ बड़ नीक आदमी बुझाइ छली, लेकिन जब सुनै छी तऽ हमरा तऽ दिमाग खराब हो जाए। की सुनै छै? मतलब की सुनै छै, जेना अहाँके कुछ पता है नहि। की सुनै छै बाज ना। मतलब विधवा पुतोह के जते मारे छै अहाँके उचित लगे है? पुतोह हमर छै कि तोहर? ककरो पुतोह, अहें के पुतोह पुतोह हमर छै कि है। तोहर? टीस किया मारऽ लगलौ? टीस वाला बात नहीं है, विधवा एक तो बेटा जब हमरा बेटे नहीं रहलै तऽ हम पुतोह के मुसमात के लऽ के अरे की बेटा करबै? नहीं तऽ कम से कम पुतोहो के तऽ नीक से रखू। आँय? अंडा पारतै? अरे अंडा की हाँ? पारतै? कम बिना से कम बेटा के अंडा बुढ़ारी में तऽ साथ पारतै? देत। लूर नहीं सीखो, लूर नहीं सीखो। हम तऽ बुझै छियै कि अहाँके ककरो तो बात जे मरि नीक गेलै लगै तऽ नहि। तऽ तोरा मौगी के चारो ए, दिन हम हमर दे दे हमरा दिन मर के बात नहीं करब, बुझलक कि नहीं? ए तो दोसर के घर में नहीं झाँक रे भोग पता। झाँकते नहीं ले। दोसर के घर में नहीं झाँकबै तू। गाली दोसर के देबऽ घर में, तू। दोसर के घर में झाँकबै तो अपना घर नहीं समझ, हाँ? दोसरों के गरिया देबऽ से हाँ नहीं तो चलता। दोसर के घर में टांग नहीं आरो से कह दै छियै, रास्ता पर टोकर करी तऽ मुंह कान लाल कऽ देबौ। पता है, ये औरत बड़ खराब है। हे भगवान, केहन किस्मत हमर लिखल तू। पति के सुख भी न भोग पैली निक जकाँ, एको गो बाल बच्चा कम से कम कोख में रहता वो अधिकार से जीती, ओकरो देख के जीती। ई बदनसीबी लऽ कऽ केकर केकर गेट के पीटे लए हम जेबै? हे भगवान, कोन जन्म के बदला लेला प्रभु। काका। हाँ। तोरे खोजै छलियै। की बात बौआ? कहलियै कि एकटा तोहर बेटा मरि गेला, बड़ा दुखी भेलियै हम, पूरा गाँव समाज सब दुख भेलै, सबके तकलीफ भेलै, लेकिन एकटा जे पुतहु हत ओकरा तऽ कम से कम नीक जकाँ तू सब रखा। अरे हमर बेटा मरलै नहि, के कहलकौ? अरे के साल बतैया कि हमर बेटा मरि गेलै? ओकरा तऽ हमर पुतोह मारि देलकै, हमर पुतोह मारि देलकै। देखा, ओकरा उतने दिन के जिंदगी छलै, लिखल छलै, ताहि दुआरे उतने दिन तक टिकलै, तकर बाद चलि गेलै। आब कम से कम पुतोह भेलै, ओकरा बेटी बना के रखा, एकटा उहे काज बुढ़ापा कर के ना। सहारा हे, होता। हे, तोरा हम छोट जाति के मारि दै छियौ, बुझली ना? हाँ, आ कहियै जे हमरा एतबा दिन के जिंदगी छलै। है, एना हैं? थोड़ी होइ है, एना हैं? थोड़े होइ छै। हैं? अरे ओ हमरा बेटा के खाइ खेलकै वएह। हाँ, ओ डाइन है जे खा गेलै। ई डाइन बेचारी नहि छै, बियाह कऽ के नया नया कुलक्षणी शादी छै, कऽ के खा गेलै बेटा कुलक्षणी, के। बुझली ना? हैं? रे बियाह नहि बेटा के केने छलियै हँ तऽ हमर बेटा जिंदा छलै ना? ई बियाह सब जे केला तू 6 करै छह, महीना तू नहि ठीक भेलै। नहि करै छह जे, बुझलह ने? ई सब गलत बात है। केकरो बेटी के बियाह कऽ के लऽ एलह हन हाँ। आ बेचारी के पति मरि गेलै तऽ तू दुनू प्राणी जे मिल के सतबै छह जे नीक नहि कऽ रहल छह। देखा, बुढ़ारी में कोरे कोष्ठ फुटतै। ये जे ककरो कोरी बेटी कुछ के अथी फुटै करै छै छह जे। एला हमारा उपदेश दै एकटा ला, बेचारी प्रवचन दै ला हमरा। एकटा बेचारी के सोहाग उजरि गेलै, हाँ। मांग उजरि गेलै, हाँ। ऊपर से तू ओकरा मारे पीटे छह जे कतौ करब? हँ, हमर बेटा मरि गेलै ना, ओहो मरि जा, मरि जेतै, ओहो मरि मरि जेतै जा। तऽ तू चैनसँ रहब, हँ? हे, ओकरा चैनसँ रहब, देखै हँ? छियै तऽ हमरा बेटा के जे छै ओ तड़पैत लाश। हम बुझै छियै तोर बेटा मरि जेतै तोरा तकलीफ होइ है, लेकिन एहिके बदला दोसर के नहि तकलीफ दह। ये, नहि होइ छै तकलीफ कहलकै जे। सुनत, हिनके खोजै छलियनि। हाँ, की की खोजबनि बौआ? एना भऽ गेलनि से तऽ बुझले छै, से कहत पहिले। आ एकटा कहत जे कनिया जे छै ओहि बेचारीके भगवान एहन दिन देलकै, हिनकर कोखि उजरलनि, ओकर मांग उजरि गेलै है, आ तब जे दुनू आदमी मिल कऽ मारै छथिन से नीक काम करै छथिन? तऽ अबला ओ भइए गेलै से कहत। आ मारि कऽ कोनो फायदा मिलतनि? ओकरे जे बेटा बना घर कऽ में रखतै। मारै छियै एहि लेल कि घर से निकलि जो, घर से निकलबे दिन दुनिया देखबे, दोसर बियाह दान करबे तऽ तोहर संसार बसि जतौ। हमरा तऽ आब ने बेटा रहलै, बूढ़ घरवाला छी, ओकरा लऽ के आब 2 दिन 4 दिन जे दिन जिंदगी बचल छी जी लेबै, लेकिन ओकरा ओहि घरमे रख के हम करियै की से कहू। देखथुन की मारै छी तऽ सब करथिन। सब देखै छै, सब घोघा केने छै। हाँ। लेकिन ओकर जीवन केना करतै से कोनो सोचै छै? देखथुन से के सोचै छै, तऽ ई सोचथिन ने ओकरा लए, ओकरा सुन, सब लड़की सब रंग रहै छै। हिनका कहैसँ पहिले ओ अपने भागि जैतियै, लेकिन जखन ओ नहि भागलै हन तब तऽ ओकरा राखथिन से कहत पहिले। आँय? ककरा भगा सहारे, देथिन। ककरा आँय? भरोसे? ककरा भरोसे? जब तक जवानी छै तब तक ई हम सब तऽ छेबे कहै छी की करथिन, आ हमर तकर बाद फेर हमर बेटा अपना चलि सहारे गेलै जीतै, तऽ हाँ। अहाँ अपना बेटा से ओकरा बियाह करा हम देती। अपना बेटा से किया करियै? बस किया बच्चा नहि के करा दुआर देबै? सम्हार ना के तऽ बाजऽ दर्द होइया अहाँके तऽ करा दर्द दियौ होइया। ने। दर्द हेतै नहि, आँय? दुनिया के लोक कहतै नहि, अन्याय हाँ, तऽ करबै करा तऽ। दियौ, दर्द घरके होइया तऽ। संस्कार हिनकर जकरा ला बेटा, दर्द रखी, आँय? तकरा ला जगह जकरा रखी। जगह राखी। अहाँ किया ने जगह जकरा रखने ला- छी? दर्द तऽ होत हमर अहाँके। हमर बेटा चलि गेल तऽ चलि करा गेल तऽ दियौ। हमर बेटा बेटा छी, चलि गेल तऽ आँय? भगाबै छियै। हम भगाबै बेटा छियै चलि तऽ तऽ। भगाबै छियै, तोरा किया बेटा छौ तऽ भगाबै राख छियै? हम लही। किया रखबै? नहि हम रखती। रखबै। बीच नीक में छै नहि तऽ बाजल अहाँ कर। रखबै। बीच में नहि बाजल कर से कहि दै छियौ। एहिमे से माथ भऽ गेल तऽ हमरा बेटा से बियाह करतै। बाप रे बाप, हैं? बेटा मरल हो हमर आ करेज लोक के फटै छै। हैं गई, हे तू नहि जेबा घरसँ? गे मरबा नहि, गे मरि न जो, तोरा कारण पूरा गाम के लोक हमरा थुकैया। हैं? तोरा जे हम सेवा बर्दाश्त करै छियौ ने, लोकके नहि देखल जाइ छै। गे नहि तू हमरा बेटाके बाहर पठेतही आ नहि हमर बेटा मरिते रह। आँय, प्राणो नहि निकलै छौ? गे हमर बेटा तऽ चटपटमे चलि गेलै, तोहूँ चलि न जो। गे जो ने, गे, जो ने, जो ने, जो ने। नहि जो ने, आँय? तऽ मारि जेतै, मारि दिअ, मारि दिअ, मारि दिअ। आँय? हे, मुँह बंद कर, मुँह बंद कर। देखै छी, देखै छी, पूरा लाठी मुँहमे कढ़ा, मुँहमे कढ़ा देबौ। कतौ जो जहर खाली है, ओकर झाँखर हेतै, नदी तदी हेतै, ताहिमे डूबि जइहे। गाड़ी घोड़ा आबैत रहै छै तकरा तरमे चपा पड़ि कऽ मरि जइहे। हँ, जब हमर बेटे नहि तऽ तू जी कऽ की करबा गे? की करबा जी कऽ? एते जबरदस्ती लोक जे कहतै तऽ लोक संगे झगड़ा करतै। ये भौजी, की भेल? तू की हेतै? अरे हाँ, कहियौ। ललिया केहन छै से तऽ जनै छियै, आँय? ओकर नाम नहि लिअ। आइ हमरा भोरे भोरे दर्शन भेल हन आ भोरे भोरे गरिया देलक। अपना पुतोहके मारै छलै आ हम कहलियै कि किया मारै छै एतेक, आब हमरे पर चढ़ि गेल, एते गाड़ी देलक, मत पूछू की कहा दुन सब केलक। अहाँके की भेल? अहाँके गरिएलक आ हम की कहै छै, समझाबै बुझाबै वला बात कहलियै हन जे देखथुन आइ एहन भऽ कऽ रहितथिन जे गाँव समाजक लोक सबके दया लगितै जे देखियौ बेटा मरि गेलै तऽ केहन भेल छै, से अपने दराज देखा जकाँ चलै छै। कोखिया लहर एको रत्ती छै जे हमर बेटा चलि गेल तऽ हम केना नहि रहब? वएह गुस्सा अपना आँय? पुतोह पर झाड़े। आ उ गुस्सा ओहि पुतोह पर झाड़ै छै। ओहि बेचारी के कोन दोष छै? जीवन मरण अपना वएह तऽ हाथमे छै, कहलियै। आँय? आ देखियौ बुढ़ारी में एहन गंजन होतै ने कि मत पूछू। से की कहै छै जे हम अपन कतहु बियाह कऽ ले, ककरो सहारे जियो गऽ। देखियौ सब लड़कीके मन रहै छै जे हम एना भऽ गेल घरवला तऽ हम भागि जायब, लेकिन ओकरा नहि भागैके मन छै। ओ बेचारी नीक कुल खानदानके छै तऽ कहै छै हम अपन एनाहिते जिंदगी काटि लेब। जब भगवान एकटा से नहि सुख देलक तऽ 75टा से हमर सुख विचार हैत। मानू, ओकरा कुछ सलाहे नहि दू। वएह ने। सलाह देली, गाड़ी सुनी, ओहो नहि कुछ एना कहू। नहि होत, बड्ड मार मारै छै कनिया के, बुझलियै? मरि तरि जेतै तऽ सब आदमी फंसब, 10 आदमी। वएह दुआरे सुनू ने, तऽ। 10 आदमी समाज के जाओ ओकरा दरवाजा पर आ कहियो दुनू प्राणी के जे जे अहाँ जे दोसर के जाइ छलै पंचायती करै लए, आइ अहाँके पंचायती के करत से कहू एक पहिले। बेर झूठ आँय? होके जेबै तभिए हम हेतै, जाइ ओना छी नहि बौआ, होयवला की है। कहै छी, काज छै घर पर। भाभी प्रणाम। बाप रे बाप, हमरा तऽ प्रणामो करैके मन नहि करे अहाँके जे सुनै छी जे गाँव घरमे करतूत सब। एक तऽ बेटा अहाँके 6 महीना पहिले अहाँके साल भरि पहिले अहाँके मरि गेल। हाँ। आ पुतहु जो अहाँके आशा लगा के रहल, ओहो पुतहु के अहाँ बड़ दशा करै छियै, मारै छियै दुनू प्राणी मिलके। दशा एहि लए करै छियै कि अहाँ अपना बेटा सबके बियाह नहि करा दै छियै, ताहि लेल दशा करै छियै। आ हमरा बेटाके जे लोक कहै छै जे 6 महीना साल भर पहिले मरि गेलै, तऽ लोकके बेटाके हम अपना बेटाके जोड़ीमे जाय देबै? लोकके हम अपना बेटाके जोड़ीमे जाय दियै? आँय? अच्छा ई बताउ, सुनू, काल्हि भऽ ओ जे पुतहु अगर भागि जाय तऽ केकर ना करतै? ए बेटा अरे ना नहीं, कटत। बेटा नहीं तऽ पुतोह कतऽ से? ना की झोट की किछु नहि होइ सुनू छै। सुनू, अखनी ओकरा की करियो अहाँ अपना घर में लगैयौ ना कोनो बेटी बना लियो नाटिक सुनू ना, झोट नहीं करतै बात हमर तो हमर सुनियो घर ना, वाला के ओकरा बेटी बना लियो आ बेटी बना के रखियो जे भागा बुढ़ारी बाबा, में दूर हमरा सिखबै छै। बुढ़ारी में टाइम पर खाना पीना नहि खियात कहै छै। खियात नहीं तो बड़ दशा होत सुनू पोता पोती ए? रही त रखियो लेती पोतियो के पोस के ओकरा बियाह बेटी बना शादी लियो। करती। लेकिन ई धोची जलमल के मोसबतिया के राख के की होते न बेटा रहल न एका ओकर चेनासी पोता पोती रहल किछो नहीं रहल आ ऊपर से अहाँ सबके नीक नहीं होत दाता दिन कर नीक नहीं करियहु जे हमरा जरर पर नीमक छिड़काइ छौ ओ नीक बात बड़ा कहै छी दर्द दाता होइए दिन ने। के देखबै तऽ छियै कहू, चार गो घर के अंतर है ना अहाँके हमरा घर में हाँ, सुन। हम रिक्शा पौहार लगा के ओहि बसमतिया के अहाँके रोज घरे रोज पठा मार दै पीट छी। जे कर सुनू ओकरा अखनो मौका है ए, आ रख लियो बढ़िया लूरा से सिखाउ हमरा से कहि दै छी नहीं तो नेंगरुआ लूरा, तुला फरत के हमरा, दुनू प्राणी अपना के लाज हक, सोच अपना लियो लाज, बुढ़ारी में अपना लाज आ हक, टिकियाइत रहबै अपना लाज। आ कोई नहीं आयत बेटा लग में बेटा बुझलियै दुनू चल जाबे आब हमरा दशा बेटा बाकी के है बेटा के सारा पर चल जाबे जानै छियै? हमरा बेटा के सारा पर चल जाबे दुनू दुनू स्टील वाला पिलुआ के ए, स्टील वाला रे फड़त, रे जाउ तोरा जा। पड़तौ रे तोरा पर तो चलैत रहबे दुनू प्राणी रहतौ अथी पिलुआ झड़ैत बोहे के पोता भागा ना त हे दाता दिन कर हमरा बेटा के जोड़ी में चल जाए बोरा के बेटा हमरा बेटा के जोड़ी में चल जाए बोरा आब बर्दाश्त फाजिल भऽ गेल आब नहि एकरा घरमे जाबे राखब हँ गई आब तोरा कारण जे छै ने हँ हमरा जे छै पूरा गौआ समाज कहैया जे हमही मारि गेली गई हमरा कारण मरलै हमर बेटा गे हमरा कारण मरलै बाबूजी आँय, हमरा कारण मरलै बाबूजी अब हमरा गांव में चलना मुश्किल भऽ गेल छै बौआ। एकरा घर से एकरा घर से निकाल निकाल घर से आ बर्दाश्त नहि। जेम्हर जाइ छी जे जे भेटैया एकरा मारही पीठी ने हाँ एकरा एकटा कटोरा धरा दै छियै एकरा खोलि दही कहीं चलि जेतै कतौ ला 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 जल्दी ला ले चल जो मारते मारते हम दोनों पर थक गेलिए एक तो बेटा के सो सुन एक एकरा तो बेटा हाथ के में सो ले ऊपर से पकड़ हाँ अब हम हाथ जोड़ै छियौ हमरा से खोल दियौ ने। यदि मारपीट कर केलियो हाँ बस माफ कऽ दे आ निकल एहिठाम से जो कतऽ जेबै बुझबै हमरा संतान कतौ जाइए मरि जो, नहीं बर्दाश्त मरि जो, हेतौ, मरि भूख मनिहे जइहे। दुख मनिहे जे मन होतौ से करिहे बाबू दिन करा नहि कहतै ना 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 जब बेटे नहीं छै तऽ हमरा से दुनू प्राणी के के की कहतै जो चल भाग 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 चल भाग जो चल जो चल जो चल चल केम्हर चल एम्हर जो भाग भाग जो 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 भाग रे जो ना ए, भाग रे जो भाग समझबै कि बेटा नहीं छी तऽ पुतोह बुझबै कुकुर में भेबे नहीं करै उम्हर जब तक कतौ कऽ लेतै खा गेल हमरा बेटा के खा गेल जब मुक्का मार के दूसरो बियाह कऽ लेतै ओकर दुनिया बनि जाए एतऽ हम रखतियै तऽ ककरा सहारे जीतियै